करजाइन वाली कोना ये आइए ये चल एलियै त 5 बरस भए गेलै आब कते दिन रहबै ओतऽ फोनो न कर लियै ना चल एलियै फोन त से नंबरे आइ काल्हिमे हरा गेल रहे अहाँके बदलैत रहै छियै एना से ओना नंबर the ओना से ओना बदलैत रहै छियै हमे अहाँके एबे न अथिये भए गेल हँ तऽ गोसाई घर कोन मे के रखने छियै एहि घर मे के रखने छियै गोसाई चलू ई मटकुरा मटकुरी या गोसाई लए तऽ नहि रहतै लबका घर बनेने छै पुरना घर में तऽ आब सामान सब सैत के राखने छै तऽ नहि अथी रहतै चलू एतऽ बैठू हैया देखलियै धिया पुता एलै बौआ आरू टिफिन न लए एलै टिफिन घरमे एगो बात देखै छी ने तोहर पापा एलो तै अरे खातिर नहि दागा अरे बाप रे बाप बहुत बढ़िया है आओ आओ या राख बैग बैग खोल लियो देखै छी ने पापा छियै ई एलो तै खातिर नहि जायल भेलो टिफिन में बुझली दै नहि चिन्है छी तू पापा के नहि चिन्है छ पापा छियै रे तू चिन्है छी ने रे फोटो नहि देखा देने रहियौ माँ के पूछा तऽ चिन्है छ कि नहि पापा के चिन्है छी माँ पापा छियै रे चिन्है छै ना केम पढ़ै छ गो एलकेजी आह हमर बेटू कते बढ़िया छै आरी बाप देखै रे छै बाप आइ बेटू दुनूटा हाँ जी एके हे एके रंग लगै छै ये तऽ दौना छै तऽ एके रंग नहि लगतै एना कोना भए गेलै छै केना भए जाइ छै अहाँके अपनो धिया पुताके ठेकान नहि रहैया से केना भए गेलै ए तऽ तू केम पढ़ै छ गो दुनू टा एके दर्जन मे छै तऽ एके क्लास मे ने पढ़तै दूटा क्लास मे पढ़तै ढोकबा के करना छै चिचबा कथी कथी कहै छै हमर धिया पुता के नाम लव कुश छियै ए लव कुश छियै हाँ। ता बड़ी होशगर छै लेकिन ए, नहि हम केहन गेलु अहाँ ना अपनो अहाँके केना के सुरता रहत अहाँके तऽ केकर नाम लव छियै ए अहाँके छियै ए आ अहाँके गो ए बढ़िया देखै छियै बढ़िया दुनू टा कते नीक छै माय के बेसी के मानै छ गो आ पापा के गो ये कते कुर्सी पर बैठल रहबै एकेटा के कोरा लेलियै यो आउ उतरू ना। एतऽ यो एतऽ यो ओतऽ एतऽ। बड़ा बैठल रहे यो बेटा ल बेटा एतै यो गो बेटा गो बोरा में बैठू ना ये नीचा में बैठू ना चकरा तऽ हर समय रहै छै फरमाइश आइ दिन से शुरू फरमाइश भए गेलै नीक से लिअ नीचा मे बैठू तऽ ऊँचा मे बैठू अहूँ यो एतऽ बोल अते दिन से ये पर से ये ला या देखी खिचड़ी नहि दै छै स्कूल मे कहैत रह टिफिन मे नहि लए कऽ गेलै कहै छै स्कूलो मे खिचड़ी दैत रहै छै तऽ ओहिमे नहि दै छै हाँ स्कूल में खिचड़ी खाइ छै धिया पुता टिफिनो ने लए कऽ जा देलकै एलै तऽ भूखले छै सरकारी स्कूल आर मे खिचड़ी दै छै ने अहाँके जमाना नहि छी अहाँके बुढ़वा जमाना नहि छै बुझलियै ने जमाना बदली भए गेलै तहिया खिचड़ी दै छल आ सिलेटमे लिखै लए दै छल आब नहि दै छै आइ के तहिया बैठिए तहिया तहिया हमरा लए खाय लए खाना नहि एलै खाय लगा इही इही पापा हमरा लए कपड़ा खाना नहि एलै अई डोरा डोर बान्हि लेने छी घरे मे देखी ने बुझै छै कते देखी ने बुझै छै कते धिया पुताके डोरा डोर के जे टाइ छियै कि डोरा डोर छियै तऽ ई टायर साइकिल मे लगबै छै ई कोन टायर छियै पढ़े लिखल स्कूल के मुँह कान तऽ देखना हमे नहिये ने तऽ बुझबै की तोही देख न खूब के हम हम तऽ नहि देखना नहि छियै पैसा जे दै छै ने लाइब लाइब से ओहिना हँ जाइ छियै पैसा कमबै लए हम घरमे तऽ सुतले रहै छियै धिया पुता के दियौ ने किला में ए लावना छी ई लिया ने गो रमपम गो ई की की छियै गो पढ़ल नहि छै बाप के तऽ ठकियो लेतो दलको कुछो आ कहलको कुछो तऽ जतबी हेतै पढ़ल ततबी आइ काल्हि रमपम रमपम कहैत रहै छै ने लोक सब दोकान वाला तऽ ठकिए लेलै यऽ आ नहि। बहुत विदेश कमेलियै यऽ विदेश में रहलियै घर में तऽ लोग सुतले रहै छै ना सुतले खाइ छै। विदेश में जाइ छियै तऽ इंग्लिश सीखै छियै कि ओतऽ काम करऽ पड़ै छै मेहनत से तब पैसा होइ छै तैयो बाहर में लोग ठकि संगे लै रहै छै। छै लोग संगे रहै छै तऽ संगत नहि अथी होइ छै सेहो नहि खाली रहै छै ओतबी सुरता बुझल बगना केहन लगैया ले हमे जाइ छियौ एबीसीडी है या गा तोरा है गा जौना जी त माँ के कहुना नहीं करिए। हाँ हाँ रहियो न धिया पुता संग तब न बुझबै बाहरे रहै छै तैसे बुझै छियै। तू अहीं रहबै सब ल हम नहीं रहबै। हाँ रहबै केना हमरा ला नाश्ता भूख लगल छै। चल बौआ चल या रे बाप नाश्ता खो चल बौआ देखै छी न करै छै केना केना करै छै केना केना ओंघी लगल छै हमरा काल्हिए सँ सुति न रहैया। हाँ तऽ आयल छियै बड़ी दूर से कमाइ करि कऽ यै। हाँ नीके से एलियै ने यै गाड़ी ताड़ी नहि ने कोना भेल? नहि से तऽ हम बड़ी नीक से आयल छी। बड़ नीक से एलियै तऽ यै तऽ हमरा लए कथी कथी लाबि देलियै? पहिला तऽ एकरा कथी कथी लए कहै छै माय तक आँतरी आ बौह तक पोटरी एकरा तऽ हर समय जे छै से वही सब पर रहैया सुरता। लाबि देबै ओते दिन पर से एलियै तऽ हमरा लए कुछो नहि लाबि देलियै यै। हम बैगन के देखबै हमे रुकू पानि ल पीबै पहिले प्यास लगल छै। पानि पीबै पानि नहि पीलियै ओना नहि देलक ओना के देतै अहाँ पर सुरता रहे हमरा लगल या कहै छै ओना देलऽ नहि कोइ राम दै पहिने कहि दिअ ने कनि कथी कथी लाबि देलियै। पूरा देहे लाबने छी अहाँ लए लो ने पानि दे लाके की करबै लिपस्टिक पाउडर नहि लाबि देलियै। आइ यै कहने रहौ ने मेकअप के सामान लाबि देलहुँ बड़का राज बिराज में नहीं भेटै छै एते कीन देब ओतऽ से लाबि देतियै से विदेश के नहीं लगाओ नहीं तऽ बेसी रमक छमक में फेर मन बदलि जायत। सौंसे गाम में सब घर वाला विदेश से मेकअप के सामान लाबि देलकै हमरा लए नहि लाबि देलियै। छोड़ि दिअ नहि बजेबै हम आइ सँ। केस में लगबै वाला कुरुस नेने आयल छी तऽ आब की चाही अहाँके? केस में लगबै वाला एक नंबर तऽ एते डिजाइन लगतै जे हम की बुझाइए अहाँके करली करै वाला यै घुमबै वाला ना घुमल घुमल रहै छै। हाँ हाँ से मशीन तऽ ये आ मेकअप के नहि आनि देलियै एतऽ कीन देबै ने नहि लगाउ अथी कहैत रहै जे केना ने केना मुँह ठोर खराब भए जाइ छै चैत बैसाख महीना। हाँ खराब भए गेल जाइ छै बनै ने छै कथी लए तऽ नहि लगेतै लोक तऽ बिकतै केना अथी कऽ ठोर खर खर मारऽ लगैत रहै छै ओ खराब होइ छै। हाँ खराब होइ छै एते लोक लगबै छै तऽ खराबे ने जे हम लगेबै तऽ खराब भए जेतै। खोच खाँच लगत ओनामे ठोर जे खरखरा रहत। गप किनै के मने ने रहै तऽ 12 टा बहाना लगबै छै। दियो पुतोहु स्कूल गेल छै। घर के देखै छी ढलान तलान कहाँ नीक से छै जे भेलै कारी कारी कथी छियै? मिस्त्री आबि तऽ गेल छै दोसर काम करै लए कहलकै जे आब बादमे अथी करबै कनि दिनमे। एहि टुटलहा फटलहा ईंटा लेलियै नीक जब पैसा दै छियै बढ़िआँ तऽ ई टुटलहा फटलहा नहि टूटतै। देखी ने करै छै केना केना अपने आप केना घर बनेलियै हमरा कथी लए कहलियै घर बनबै लए नहि बनेतियै हमे धिया पुता आबै हैत हमर हम जाइ छै कुछो खाय लए बनेबै धिया पुता ओते अथी नहि करू। आ बौआ आरू कतऽ गेल? आ धिया पुता ककरा कहै छै बौआ आर के ने कहै छै ककरा कहै छै धिया पुता? आ प्यार से नहि दै छै बौआ कहै छै तऽ हम तऽ हाँ वएह बौआ सब गेलियै स्कूल। यौ तऽ देखै छियै कएटा रूम बनेलियै कोना कोना की केलियै जाउ ने देखब दुआ बड़ा देखबै यौ ने एकरा जे होइ छै। चलू यै आगाँ छै देखऽ चलू। आ ई की छियै? देखै नहि छियै अहाँ दही के ड्राम सब छियै छत पीटे टाइम में दहिए लाबने रहियै यार तब कथी लाबबै दही नहि लाबबै तऽ माछ आरू दै छै खाय लए तब कहै छै रे छत बढ़िआँ होइ छै। माछ आरू दै छै खाय लए तऽ अपना आर ओहिठिना बेसने बैरागी रहै छै नहि चलै छै से नहि बुझै छियै? छत के ऊपर मे दै दियै खाय लए कथी लए देबै अपना घर नहि आबै छै घर तर के माथा नहि करै छियै। ले न तोरा जहिना मन जो तहिना क्या नहीं छौ हम रहितियै माछ आ दारू फ्री कए दैतियै। विदेश नहि छी घर छियै घर में नहि चलै छै। चलू ना देखू घर नहीं खाइ छी तब देखै छी ने केहन पातर भेलै देखी त खैनियो पातर छै त कथी भए गेलै पातर छै त की भेलै बड़ी रहल तब ने गोसगर रहल तब ने बढ़िया लगैत रहै छै चाट के पैसा पठबै छै त हम त भजा भजा के खेबे टा करै छै खाली ना पैसा पठबै छै भजा भजा के हम खाइत रहै छै धिया पुता सखुआ छी ने सखुआ त सखुआ त छियै शीशो के ककै देला सखुआ फर्नीचर वाला सब ना हमें अपना से जाके देख के लेना छे खूब देखना है भी तू त कथी करना है अपने आप के केना बनेलियै यौ हमरा जे ओना पैसो कमा कमा देबो एतऽ एबै बनबैयो ल फरमाइशो करेला नीक बात कहै छी एकरा त आब के तबे बनेतियै हेतियै ना एते दिन पर से एलियै कनी मिठगर बाथी मारबी केना डांग बली मारै छी अपना बजै छै नीक से जब नीक से बजब यो ठीके छै यो आ इहो छै रूम हाँ वो रूम छै नहि देखै छियै डबल आ होवे वाला रूम कहाँ या बाक नहीं ना तन अते दिना रहलियै बाहर में तैयो ना अहाँके कुछो सिखलियै कुछो नहि सिखलियै बाहर में लोग रहै छै तऽ कहै छै जे गाम घर के बोली बजल बिसरि जाइ छै नीक नीक बात बजै छै मलार करै टॉयलेट कहै छै कि भगै वला घर मलार से कहै छै लोग सुनतै की कहतै।